नमस्कार। आइ हम बात करब हालहिमे केन्द्रीय मंत्रिमण्डल द्वारा पारित एकटा प्रस्ताव, जाहिमे लड़कीके मैरिजके उम्र 18सँ बढ़ाके 21 करबाक निर्णय लेल गेल छै आओर मिनिमम मैरिजके एज। आओर ई एक निर्णय एकटा कमिटीके प्रस्ताव पर लेल गेल छै, ओकर फाइंडिंग्स पर लेल गेल छै, जकरा जया जेटली कमिटी कहल जाइ छै। जया जेटली समता पार्टीके एक लीडर छथि आओर हुनकर नेतृत्वमे 4 सदस्यीय कमिटीके गठन सरकार केने रहै किछु दिन पहिने। आओर कहल गेल रहै कि जे जे 18 सालमे जे लड़कीके बियाह होइ छै, तऽ ओहि ओहि ओकर की प्रभाव पड़ै छै ओकर दैहिक स्वास्थ्य पर, सामाजिक दृष्टिकोणसँ, आर्थिक दृष्टिकोणसँ। तऽ कमिटी स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटीमे यंग लीडर, यंग बच्चा बच्चियाँ सबके बीचमे जाके ई फाइंडिंग्स आनलकै, जाहिमे ओ 18सँ बढ़ाके 21 मिनिमम मैरिज एजके करबाक एकटा राय देलकै आओर कहलकै जे अगर लड़काके बियाहक मिनिमम एज 21 भऽ सकै छै, कियाकि ओकरा पीछाँ लॉजिक छै कि लड़काके अपन पैर पर खड़ा भेनाइ छै, ओकरा एजुकेशन पूरा करनाइ छै, कमेनाइ छै, तऽ लड़कीके साथ हमसब किया डिस्क्रिमिनेट कऽ रहल छियै? लड़की किया नहि पढ़ै? लड़की किया नहि जॉब मार्केटमे जाय? लड़कीके लिए अपॉर्चुनिटी किया नहि होइ? अगर हम 18 सालमे बियाह कऽ दै छियै, तऽ ओकर मोस्ट केसेसमे एक सालके अन्दर प्रेगनेंसी भऽ जाइ छै आओर ओकर कतेकके पढ़ाइ डिसकन्टिन्यू भए जाइ छै, कतेकके हायर स्टडीज पूरा नहि भऽ पाबै छै आओर फेर ओकर एक जे मातृत्व छै, जे मदरहुड छै, ताहिमे ओ लागि जाइ छै आओर पारिवारिक जिम्मेदारी सबमे लागि जाइ छै। तऽ हमसब जेंडरके बेसिस पर किया डिस्क्रिमिनेट कऽ रहल छियै? ताहि सन्दर्भमे सरकार कैबिनेट द्वारा एकटा प्रस्ताव पास केलकै आओर तऽ आओर एकटा बिल आनबाक घोषणा केलकै। ओहि बिलमे मिनिमम एज जे छै मैरिजके वीमेन खातिर 18सँ 21 कयल जेतै। आइ आउ बात करी कि बहुत रास हमरा ओतऽ कानून छै जाहिमे मैरिजके एज जे छै अलग अलग छै या की छै, ताहि बारेमे जनै छी। आब सबसँ पहिले बात करब हिन्दू मैरिज एक्ट 1955के बारेमे, जाहिमे स्त्रीके मैरिजके उम्र मिनिमम एज छै 18 आओर लड़काके मैरिजके मिनिमम एज छै 21। क्रिश्चियन मैरिज एक्ट 1872 मे सेम छै, मिनिमम एज लड़कीके 18 आओर लड़काके 21। आ सएह जे स्पेशल मैरिज एक्ट 1954 छै, ताहूमे लड़काके मैरिजके जे मिनिमम एज छै 21 आओर लड़कीके मैरिजके मिनिमम एज छै 18। मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जे छै, मुस्लिम पर्सनल लॉ एप्लीकेशन एक्ट 1937 जे छै, ओहिमे जे प्यूबर्टी अटेन करला पर मैरिजके एज कहल गेल छै। अगर 13-14 सालमे केओ लड़की प्यूबर्टी अटेन कए लै छै, तऽ ओकर बियाह 13-14 सालमे भऽ सकै छै। तऽ सरकारके ई कानून आनै लेल ई सारा एक्टमे संशोधन करऽ पड़तै। तऽ आउ, एकर विरोध भए रहल छै, केओ सपोर्ट कऽ रहल छै, केओ विरोध भए रहल छै। देशमे एहिपर चर्चा होइ छै आओर भऽ रहल छै। डेमोक्रेसीके जे रूल छै, कोनो भी एक्ट आबै छै तऽ ओहिपर व्यापक बहस हेबाक चाही कि कोन छै, कि प्रॉन्स छै। तऽ आउ, हमहूँ किछु पॉइंट पर अहाँ सबसँ चर्चा करै छी कि सबसँ पहिले हमर 3टा पॉइंट। एक हेल्थ दृष्टिकोण। हेल्थ दृष्टिकोण जे से हम ई समर्थकके पॉइंट बता रहल छी। हेल्थ दृष्टिकोणसँ कि लड़कीके अगर बियाह 18मे भऽ जाइ छै, तऽ मोस्ट प्रोबेबली चांस रहै छै कि ओ प्रेग्नेंट होइ छै, जल्दी प्रेग्नेंट भऽ जाइ छै। ओ टीनेज प्रेगनेंसी होइ छै आओर टीनेज प्रेगनेंसी जे छै, ओ काफी खतरनाक होइ छै, काफी रिस्की होइ छै। ओहि समयमे ब्लड लॉसिंग काफी ज्यादा होइ छै, ब्लीडिंग काफी ज्यादा होइ छै, एनीमियाके समस्या भऽ जाइ छै, ओकर न्यूट्रिशनल जरूरत पूरा नहि होइ छै आओर मोर्टेलिटी रेट आओर child mortality rate, mother mortality rate दुनूके सम्भावना काफी हाई रहै छै। दोसर बात करब सोसाइटी जे डिस्पैरिटीज छै, ओकर बारेमे। अगर लड़काके पढ़ैके लेल 21 साल चाही, कमसँ कम कमाबै लेल 21 साल चाही, तऽ किया नहि लड़कीके भेटै एकटा 18 साल, 21 साल भेटै ओकरो सबके मिनिमम, ताकि ओहो अपन पढ़ाइ पूरा कऽ सकै, ओकरे पा ओकरो पास हायर स्टडीजके डिग्री होइ, ताकि ओहो जे जॉब मार्केट छै, ओहिमे अपन अपॉर्चुनिटीके अनुसार जॉब कऽ सकै आओर अपन आर्थिक रूपसँ सबल भऽ सकै। एक पढ़ल माय, एक पढ़ल आओर डिपेंडेंट माय इंडिपेंडेंट माय जे होइ छै ओ बच्चाके, अच्छा बच्चाके निर्माण करै छै, भविष्य अच्छा दऽ सकै छै बच्चाके। तऽ सोसाइटीमे अगर 18 सालमे बच्चाके बियाह भऽ जाइ छै, कोनो भी बचियाके, कोनो भी बुच्ची सबके, तऽ ओकरा सबके 19 सालमे मातृत्वके जिम्मेदारी आबि जाइ छै, बच्चाके पालऽ पोसऽ। तऽ ओकर पढ़ाइ डिसकन्टिन्यू भऽ जाइ छै, ओकर हेल्थ जे खराब होइ छै से खराब होइ छै, प्लस ओकरा कमाबैके मौका, आर्थिक जिन्दगीमे कोनो समस्या आबि गेलै तऽ ओकरा सामने आर्थिक रूपसँ बहुत बड़का सङ्कट खड़ा भऽ जाइ छै। तऽ ई जे एक सोसाइटल डिस्पैरिटी छै, जाहि बारेमे सेहो सोचऽ पड़तै। तेसर जे छै, सबसँ मेन एजेंडा पॉइंट जे छै, आर्थिक पॉइंट छै। जे आर्थिक पॉइंट कहलहुँ जे अगर लड़की पढ़ि नहि पेतै, ओकर पढ़ाइ डिसकन्टिन्यू भऽ जेतै, हायर स्टडीज नहि लऽ पेतै, तऽ ओकरा जॉब मार्केटमे ओकरा लेल सम्भावना सेहो कम भेल जेतै। ओकरा पास अपॉर्चुनिटी नहि, डिग्री नहि, नीक डिग्री नहि रहतै तऽ नीक अपॉर्चुनिटी नहि रहतै, तऽ ओ अपना जिन्दगीसँ फैसला ओ स्वतन्त्र भऽ के नहि लऽ सकै छै। हँ, एकर विरोधमे भी किछु बात भऽ रहल छै। विरोधके पक्ष ई छै कि जे ई कमिटी बनायल गेल रहै, ओकर मेन एम रहै कि चाइल्ड मोर्टेलिटी, सॉरी, चाइल्ड मैरिजके रोकब छै। 18 साल एज जखन रहै तखनो चाइल्ड मैरिज होइत रहै, तऽ 21 साल जँ अहाँ कए देबै एजके, तऽ पॉपुलेशनके एक बड़ा सेगमेंटके अहाँ कानून तोड़ैके जिम्मेदार बना देबै आओर बिना मतलब बिना इनइंटेंशनली ओसभ एक मुजरिम बनि जेतै। तऽ आओर दोसर गप ई छै कि अगर 21 साल अहाँ एखन कए दै छियै, 18सँ 21 कए दै छियै, तऽ एखन जे चाइल्ड मैरिज एक्ट छै तऽ ओ थोड़बे रुकि जेतै। तऽ आओर सबसँ बड़का गप छै कि लोकके अवेयर करऽ पड़तै, लोकके एजुकेट करऽ पड़तै। जे जाहि घरमे एजुकेशन भए गेल छै, ओहिमे सालमे ओहि घरमे 18 की 21ओमे बियाह नहि होइ छै। 23, 24, 25 तऽ नॉर्मल छै। जे एजुकेटेड फैमिली छै तकरा घरमे लड़कीके बियाह, लड़काके बियाह 30 तक जाइ छै। तेँ हमरा सबके जरूरत छै कि लोकके एजुकेट करब, इम्पावर करब। जे रिमोट एरिया छै, ओतऽ डिस्ट्रेस फैमिली छै, डिस्ट्रेस पेरेंट, इकोनॉमिक रूपसँ डिस्ट्रेस पेरेंट छै, ओ अपन बेटीके बियाह जल्दी कऽ दै छै अपन आर्थिक मजबूरीके कारण। तऽ ओहि जे पेरेंट्स छै तकरा अहाँ इंसेंटिव दियौ। आओर तऽ आओर सबसँ बड़का प्रॉब्लम रिमोट एरियामे सिक्योरिटी इश्यूज छै। लोग अपन बेटीके बियाह इहो खातिर जल्दी कए दै छै कि कहीं ओकरा सङ्गे कोनो अनहोनी नहि घटना भए जाय। समाजमे ओहि तरहक सुरक्षाके माहौल नहि छै। तऽ गवर्नमेंटके चाही कि समाजमे सुरक्षाके माहौल बनायल जाय, सिक्योरिटी इम्प्लीमेंटिंग एजेंसी जे छै तकरा दुरुस्त कयल जाय, जे एजुकेशन के ज्यादासँ ज्यादा पसारल जाय आओर अवेयरनेस ज्यादा बेसीसँ बेसी आनल जाय। ओना जे लॉ कमीशन 2008मे सेहो कहल गेल रहै जे लड़कीके बियाहके एज 18सँ 21 कऽ देल जाय आओर लड़का से union NHRC, national human resource commission सेहो कहलकै रहए कि जे लड़कीके बियाहके एज 18सँ 21 कए देल जाय। हमर विचारसँ 18सँ 21 हेबाक चाही, कारण कि एकटा डिटरेंट क्रिएट करतै। जे लोक मानि लिअ कानूनके पालन करै छै, ओ 18 साल ओकरा पास एकटा लीगल जिम्मेदारी होइ छै कि हँ, हमर बेटी 18के भऽ गेलै तऽ बियाह कऽ देलियै, आब ओकरा कमसँ कम 21 तक तऽ इन्तजार करहे पड़तै। एकटा डिटरेंट समाजमे हेबाक चाही कानूनके रूपमे, लेकिन ओ सक्षम नहि होइ छै। समाजके जागरूक करऽ पड़तै, समाजके शिक्षित बनाबऽ पड़तै, समाजमे शिक्षाके प्रसार होइ, सिक्योरिटी माहौल होइ, ताकि लड़की सब जे छै समाजमे फ्रीली घुमि सकै, अपन जिन्दगीके डिसीजन फ्रीली लऽ सकै। तऽ हमरा लेल ई क्वेश्चने नहि रहतै कि बियाह कखन हेबाक चाही, तखन बियाह लोक अपन मर्जीसँ करतै। तेसर जे क्रिटिक्स सब जे पॉइंट उठाबै छै जे ई कानून आनै लेल बहुत रास धर्मके जे पर्सनल लॉ छै तकरा ओवर राइड कयल जेतै, तऽ एक धार्मिक जे सम स्वतंत्रता छै, सरकार ओकरो हनन करबाक कोशिश कऽ रहल छै, क्रिटिक्स कहि रहल छै। फेर